वाराणसी देखियौ, बनारस, वाराणसी देख सकै छियै, आबि गेल छै। स्टेशन देखियौ कते खूब सुंदर छै। नीचे वाले के हाथ में दरअसल है कुछ नहीं, लेकिन उसको लगता है हमारे हाथ में सब कुछ है, जो है महादेव के हाथ में। बनारस के गली प्रसिद्ध छै, देखियौ खाली गलिए छै, एहन एहन गली छै, एक पेड़िया छै लस्सी कॉर्नर। चलू तऽ दशमेध घाट तऽ एतऽ बोर्ड लगलो छलै, आगू कनिके आगू लागल छै दशमेध घाट के बोर्ड। हमर प्रोनाउंसिएशन गलत छलै, ई छै दशाश्वमेध घाट। इसको क्या बोलते हैं? चना चटपटे भुजे। चना चटपटे भुजे। खाली तो प्याज दो देलक बेसी। ये निकाल दी। बस। खाली। बस बस बस, हाँ। जैसे निकाल। मिर्ची डाल, हाँ। मिर्ची उर्ची को लो, टमाटर। हाँ। चारिम में है के बाद तेसर बार। नींबू डाल छोड़ि दियौ तऽ तेसर, हाँ। ए नेबो गराय नहि छौ तोरा बते, ओ बात खत्म भऽ गेल छै, गराय नहि रहल छै दोस्त। लाओ। ठीक कह, जते मिरचाई हम खाइ छियै कनि आर नीक आदमी खाओ ने अहाँ आरामसँ। हम नहि ओते खायब। लाज क्या होगा, खाओ पहले। देखियो ना, खा लिया ना यो लजाय छै यो। बनारस स्टेशन, वाराणसी जंक्शन आबि गेलै। काफी पैघ स्टेशन छै बनारस स्टेशन, वाराणसी ने। वाराणसी जंक्शन पहुँचलहुँ हँ। कते बजे छै यौ? 8:30, 8:30 बाजि रहल छै। वाराणसी बनारस पहुँच गेलहुँ हँ। पानि भेलैए, जतऽ जाइ छी ओतऽ पानि भऽ रहल छै एखन। ऐसे कृपया ध्यान दीजिए, गाड़ी गेलहुँ संख्या बनारस। 1 एक्सलेटर्स, स्वचालित सीढ़ी देखियौ। भीड़ तैयो कम छै। बनारस देखियौ। गया has arrived on आ गेल। platform सबठाम स्टेशन के हाल एके रंग रहै छै। निकास, एग्जिट। अहाँके स्टेशन देखियौ वाराणसी बनारस के, वाह शानदार। वाराणसी देख सकै छियै, आबि गेल छै। स्टेशन देखियौ कते खूब सुंदर छै, लाजवाब। देखियौ कते सुंदर स्टेशन छै बनारस के। वाराणसी, वाराणसी देखियौ, बनारस आबि गेलहुँ हँ। चलू आब आगाँ चलै छी। पहिले होटल लैके छै, तकर बाद पाछू अहाँके जे देखा रहल है वाराणसी स्टेशन छै। ऑटो लेल हमसब ताकि रहल छी, ऑटो जे उचित पाइ लिअ, कियाकि बहुत बेसी पाइ मङ्गै छै एहिठाम, ताहि दुआरे जे उचित पैसा लिअ आओर एतऽसँ हमरा सबके वाराणसीसँ होटल पहुँचा दिया। स्टेशनसँ, स्टेशन छै के बात चलि चलि रहल छै। भैया ललित भैया पूरा एकदम एकदम एक्सपर्ट छथिन ललित भैया। कठिन प्रयास के बाद ऑटो भेट गेलै। आगा बैसबै? हाँ, आगुए बैस जेबै ने। बनारस के पहिल ऑटो में बैसलहुँ हँ, पहिल सवारी। चलू आब अथी बुक करने जेबै या रूम, रूम बुक छै। चलल पहिले रूम पर, ओकर बाद आगाँ बात। बनारस के अहाँके रोड अयोध्यासँ काफी बढ़िआँ। अयोध्याके बस जंक्शन बढ़िआँ रहै आओर लोको कम बुझाइ छलै, शान्त शहर बुझाइ छलै। ई एकदम जिंदा शहर है, एकदम एक्टिव। वाराणसी में सब हंसते मिलेंगे, पैसा कम ज़्यादा से कोई मतलब नहीं। मुंबई में कितना भी कमाओ, चिंतित ही रहोगे, परेशान ही रहोगे। बनारस के ही हो प्रॉपर? बनारस से मान लीजिए कि 5-7 किलोमीटर, 10 किलोमीटर गाँव तक माने रखता है। कोई मायने नहीं रखता, आप बनारस के ही हुए यार। यूपी में अगर गमछा नहीं है तो कुछ नहीं है, शान है। नीचे वाले के हाथ में दरअसल है कुछ नहीं, लेकिन उसको लगता है हमारे हाथ में सब कुछ है, जो है महादेव के हाथ में। बाबा जिसको जो चाहेंगे वो मिलेगा, नहीं चाहेंगे नहीं मिलेगा। के अंदर अहाँ 9 बजे से पहले नहीं जा सकै छी, रातिमे बंद रहै छै। 9 बजे के बाद अलाउड छै। बस भऽ गेलै हिसाब। देखै छियै, एतऽ रिक्शा सब अहाँके ताहि जमानावला रिक्शा सब भेटत। ई हम एतऽ रुकलहुँ हँ, ओतऽ दशमेध महादेव के नगरी छै। देखियौ, बुझाए लगलै पूरा बनारस एकदम फेमस छै ने। बनारस के गली प्रसिद्ध छै, देखियौ खाली गलिए छै। एहन एहन गली छै, एक पेड़िया। देखियौ, भेटल यौ? तैयो नहि भेटल। ततेक गली छै, कन्फ्यूज भेल छै सब छै। चलू, भेट तऽ गेल। एकर फिनिशिंग ठीक है, एकर फिनिशिंग एक नंबर है। रूमो बढ़िया है। एगो अयोध्या वाला रूम रहे बेकार, ई रूम ठीक है। बनारस में अहाँके बिना के लहसुन प्याज के सेहो भोजन भेटत। जते तकबै की भैया, अहाँ जेहन चाहै छी तेहन भेट जायत। तऽ हम तऽ लहसुन प्याज देखै छी। आब रोटी सब्जीमे की लहसुन प्याज? एहन तऽ गरीबिए रेखामे भोजन करैके छै। शुद्ध शाकाहारी, शुद्ध शाकाहारी। देखै छियै, पूर्ण भोजन छै। लस्सी कॉर्नर, एकरो ट्राई करबै। हम तऽ करबे करबै, हमरा कोनो दिक्कत नहि। पहिले भोजन ट्राई करऽ दियौ। चावल छै, चावल, दालि, सब्जी, एकदम शुद्ध घरके खेनाइ। घरके खेनाइ तऽ घरे जेना। बाबाके दर्शन नहि भेलैए। जब भोरमे हेतै तखन, तऽ पहिले भोजन कऽ लेबाक छै। भोजन, विश्वनाथ मन्दिर, दशमेध घाट, तऽ सबटा अहाँके देखा जायत। और ई छै गोदलिया चौक, गोदलिया चौक। 5 बजे, यानी 5:15। लेकिन अपना सब दिस जल्दी फरीच होइ छै, एम्हर लेटसँ होइ छै। नहि, अपना सब दिस फरीच भऽ गेल हेतै पूरा, एम्हर फरीच लेटसँ होइ छै। हैया यौ, पीताम्बरी दऽ के छलै, पीताम्बरी साड़ी, एकरा सब सब चीज भऽ गेल। भैया, फूल के दुकान सब भोरे भोरे सबटा खुजि गेल छै। खाली फूले के दुकान छै सबटा। हमसब ओना चाह पियै लए निकललहुँ हेँ, खाली फूल के दुकान छै। चाय के दुकान देखियौ, एक नंबर छै। चाय, चाय। भोरे माहौल, ई शहर एकदम जिंदा शहर छै। हँ, लोक सब अहाँके भोरे भोरे। ओतऽ 5 बजे कोइ नहि भेटल रहै, अपने सबटा रही। एतऽ सब भेट रहल है। फूल अहाँके सब ठाम बिकाइ छै। कमल के फूले, ओ अपराजिता आ कौन, सबटा फूल। चाय तैयार हो रहल छै। पहिले चाय पीबै लए छै। पार्वती के दर्शन, खाली महादेव के जल चढ़ाओ। हाँ, महादेव जी के जल चढ़ाओ, जल फूल जे हुए चढ़ाओ, बस भऽ गेल। बेईमानी। प्रसाद अगरम बगरम कुछ। किछु नहि, खाली जल। बेईमानी करबै? बेईमानी नहि करबै, हुनका दर्शन मात्र भऽ गेल, काफी। जे नियम छै ताहि हिसाबसँ कहि रहल छै। हमरा मने बेईमानी करबै? एहिठाम एगो हैया यौ। एगो अथी भगवान विष्णु के बता दीजिए। भगवान विष्णु के चरणामृत भेटत, हाँ। चलू। बिना पैसा के छै, अमृत आंगन में छै। ओ चरणामृत एकदम एकदम अमृत पूरा। अमृत सनके। अखन अहाँके बनारसके भोर भेलैए और भोर भेलैए और चाय पीबै हमसब, ओकर बाद काशी विश्वनाथ। ओना हम नहि पीबै छी चाह, पीबे नहि करै छी, मुँह पाकि जाइए। तकर बाद विश्वनाथ जीके दर्शन। पहिले स्नान दशमेध घाट पर, तकर बाद विश्वनाथ जीके दर्शन। तो भैया, स्वाद है? अहाँ तऽ नींद टूटैया चाह पर। बाप रे बाप, भोरका आहार दियौ। नहीं, हमरा नहीं था। नहीं नहीं, मैं पीता ही नहीं, मैं चाय नहीं पीता हूँ। छै अहाँके मंदिर जाके रास्ता, लेकिन अखन नहि जेबै हमसब, अखन नहि। पहिले स्नान ध्यान, तकर बाद। आब हमसब जा रहल छी दशमेध घाट स्नान करै लए। गंगा स्नान सबसँ पवित्र मानल जाइ छै एहिठाम। तऽ बनारस आयब तऽ दशमेध घाट। ओना लोक मणिकर्णिका पर सेहो करैए, लेकिन दशमेध घाट सबसँ पवित्र मानल जाइ छै, तऽ ओतहि स्नान कयल जेतै। हैया मालिक आदमी हैया छथि। केओ मालिक आदमी घरक चाभी हिनके लग रहै छै, तऽ मालिक तऽ इएह भेला। चलू तऽ दशमेध घाट। तऽ एतऽ बोर्ड लगलो छलै आगू, कनिके आगू लागल छै दशमेध घाटके बोर्ड। हमसब पहुँचैए वला छी। इम्हर अहाँके देखियौ, एहिसँ सब चीज भेट जायत। चल रहल यऽ। हमर प्रोनाउंसिएशन गलत छलै। ई छै दशाश्वमेध घाट, एतै है सबटा 80 घाट ई सब। अखन दशाश्वमेध जाइके छै, एम्हर लेफ्ट टर्न लेफ्ट लेबै आ चलि जेबै। ई अहाँके गोदोलिया, गदौलिया चौक अहाँके बनारस के देख कऽ बुझा जायत बहुत जिंदा शहर छै हरदम। और काशी अहाँके पहिल शहर छै, कहल जाइ छै पहिल नगरी कहल जाइ छै पूरा विश्वके, जे बसायल गेल छै। बनारस छै और बनारसमे ई आवाज अहाँके सुनाइत रहत। गेट छै काशी विश्वनाथ द्वार।